देखियौ, सुबह सुबह हम भगवान अपन भगवानसँ जे छै से मुलाकात करा रहल छी। चचा जी के प्रणाम करलियै। चचा जी, हिनका आवाज नहि छनि, सुनियो नहि सकै छथिन आओर बाजियो नहि सकै छथिन, बुझलियै? लेकिन हमरा सबके बहुत मानै छथि, बड्ड नीक। गाय रखने छथि आओर गायके सेवामे लागल रहै छथि दिन राति हरदम। देखबै, देखियौ, हमर चाची छथिन, चाची सब, बुझलियै? दिन राति लागल रहै छथिन बौका चाचा एकदमसँ गायके सेवामे। भगवानके रूप छथिन बुझियौ हमरा सब लेल, एते नीक आदमी छै। हिनका आब बाजि बाजि नहि सकै छथिन आ सुनियो नहि सकै छथिन, बुझलियै? हिनकर घर इएह छनि, देखियौ, इएह घर छनि हिनकर, बुझलियै? आओर ई हिनकर हमर छोटू भाय जे छथिन ने, छोटू भाय, ई हिनकर भतीजा भेलखिन, बड़ा भाईजीके लड़का, बुझलियै? देख लियौ। किछु कहबै? किछु बजियौ। ठीक छै, चलू, ठीक छै।